नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर वीडियो देखबाके हैत नीक नीक तऽ आशीष मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब आ बेल आइकन तऽ दबेबे करब बिना पूछने। नमस्कार। और हाँ, एतबे नहि, आशीष मिश्रा से हमर सबके पेज एकटा चलै छै, फेसबुक पेज, ओहि पर भी अहाँ सब दया दृष्टि बनेने रहब। बाप रे बाप, बाप रे बाप, कते जोर से लागल ये। आ आ आ बाप रे बाप, एहिमे तऽ खैर एतनी पानि सब भऽ जेतै। आ आ आ आ बाप रे बाप, लगैए पेट हड़बड़ाइए। आब की करू? कोइ छेबो करे नहि, कोइ छै। जा, डोल कहाँ लेलिए? आय, एते तऽ डोल रखने रहिए। आब की करबै? गिनिया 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 गिनिया, हमरा पेट कते जोर हड़बड़ा बजर खसुआ के। गे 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 मौगी, गे गे मौगी, ई की करै छी तू? गे पहिले सुन, पहिले जे हमरा पहिले जाते गे। ए, सुन ने गे, बाप रे बाप रे, ए हमरा लग भऽ जात, हमरा अपने भऽ जात। ए सुन ने गे, गे पहिले हमरा जा देने गे। गे लाज शरम नहि होइ छौ गे? गे तोरा ने लाज होइ छौ गे? निर्लज गे, निर्लज या डेढ़ गो मरवा रोटी खानो से हमरा पेट खराब भऽ गेलै। गे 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 छोड़ गे, गे धो छियो छोड़। रे हमे 10 गो समोसा खा लेलिए आ 5 गो बर्गर खेलिए, सब बर्गर ने पेट में टाइट भेल जाइए। गे छोड़ गे, छोड़ ने गे धोचिया। गे गे मरवा रोटी हरगर कर छै गे गे। बुढ़वा मुनसा हमरा ले लैट्रिन बनेलकै कि तोरा लगे? हमर ससुर ने बनेलकै गे। गे धो छियो, तोहर ससुर छियो, हमर कोन कसूर छियै गे? हां गे, हमरो ना बनेलकै गे। लाजक छौ ने, छोड़ ने गे। बाप रे बाप रे बाप, आब हम केना रह? छोड़ गे निकाल गे, गे छोड़ ने गे गे बजा खसनी गे। गे धोचिया, अगर आइ हम नुआ में, नुआ में अगर आइ हमरा भऽ जैतौ तऽ धोचिया तोरा नुए में बाप रे बाप रे, हगै छोड़ मोर मोर धोचिया, छोड़ बाप रे बाप, छोड़ ने गे, गे बड़ दूर से निकल। बाप रे बाप, गे गे धोची गे, गे छोड़ ने गे, गे बजा खसनी। ए आब नहीं हमरा बर्दाश्त होतै। बाप रे बाप, गे निकल ने गे। आब की करबै हमे? ये बजर खसनी, आब हम केना रहबै? आ गे निकल गे। गे गे गे, पानि कहाँ छै गे? कनि हमरा पानि दऽ दिहे जल्दी। बाप के जान छै बाप रे, अगर आइ बल जोरी नहीं जैतौ रहे ई सौतिन के बेटी तऽ हमरा बाप रे नुए बस्तर घिना दिता रहे। एकरा हम पानि आनि कऽ दै छियै। धोखे तू बैठ कऽ चिचियाइ तऽ हम चला अच्छा देबै। किया? कनि पानि दिअ ने यै, कनि पानि दिअ ने। आ हमरा देने रहियै पानि जे हम अहाँके पानि देब। गे मौगी, हाँ? हमरे वाला भरला ने पानि लऽ कऽ चलि गेल। हम अपना बुद्धि से ने भरला पानि लऽ कऽ बाथरूम गे घुसलो गे। रहे कि तू कोना हमरा चला कऽ देने रहे? बिना पानि लेला हम केना कऽ अंगना जेबै? कनि पानि दे। जेना कऽ जो तू जान, हम जाइ छियौ, टाटा पानि बाय। दे ने गे। ये कनिया छोटकी, ये दियादनी। कोई दियादनी ना, कोई बतनी ना। आब हम कोन उपाय करबै? हमर दुल्हो छै बजार खसुआ से भरि दिना ताश खेलैत रहै छै, तोरा तऽ पानि देतै रहए ने। हम केकरा से मानबै? आ लेकिन बुढ़वा मुनसा तऽ छै हमर ससुर लगतै, ओकरा से केना मांगबै पानि? केकरा? ये काकी सब छै, ये मरनी काकी गे मागे, कोइ नहि आबै छै। आब हम के रुपया करबै गे दाइ? बिना पानि के केना हम निकलियै? है, की भेल कका, हल्ला करै छियै? बाप रे बाप, ई बुढ़वा आबि गेलै, आब की करियै? ए, की कहै छियै? गे माय, गे माय, बाबूजी कनि छोटकी के भेज देथिन ने। छोटकी के? हाँ। छोटकी तऽ कोनो काज करऽ लगली तऽ हम ओकरा कतऽ छै पता नहि आब। गे माय, गे माय, हम ससुर से केना कहबै जे हमरा पानि देथिन, हमे बाथरूम केलियै हन? आब हम कोन उपाय करबै? चलि की गेलियै। बड़बड़ाइ छै, की भेलनि बतोरी के नहि तन? बाबूजी। हाँ। ठीक छै, कोई बात नहीं, जाथिन ने। जाउ। हाँ, जाथिन। कोनो बात नहि ने छै? गे माय, गे माय, हम केना कहबै? कोनो हमर साउस छियै जे हम सब बात कहबै? हम ससुर के केना कहबै? केन छोटकी के भेज देथिन। हाँ। जाथिन। ठीक छै, देखै छियै कहाँ छै। गे माय, ये छोटकी एलियै, केन हमरा पानि दिअ। अहाँके तखन से कहै छी तऽ एक बेरमे समझमे नहि आबैया आ। की भेल? की भेल अहाँके? तब एक बेर हम कहलहुँ अहाँके से के कि अहाँके बाप के कि अहाँके ससुर के कि ककरो नौकर में छी हम ये अहाँ तऽ दियादनी छी ने, बड नीक छी, हाथ जोड़ै छी जे बारे पानि दिअ। दियादनी आ जखन जे जाइ छियै बेलने बेलने मारै लए तखन कतऽ रहैया दियादनी? ये दियादनी, आब नहि मारब, कनि पानि आनि दे। नहि अहाँके पानि हम एके शर्त पर आनि कऽ देब। कथी भेल? अहाँ अपना बाप क्रिया खाओ, अहाँ अपना माय क्रिया खाओ, अहाँ अपना सत पुरखा के क्रिया खा के कहियो जे आइ के बाद घर में तू जे करबी से हेतै, हम तोहर छोटकी दियादनी बनि कऽ रहब। कहू गे, एहन बात अहाँ किया करै छियै? नहि देबै तऽ नहि दे, जो जो के लेबे करब। तोरा तऽ पानि की, तोरा तऽ बाल्टी नहि रहऽ देबै, तो देखैत रह। आब नहि सुनतै, की करबै? अङ्गना जेबै, एखन कोइ छेबो करे, कही लऽ कऽ पोछि लै छियै केनाहु कऽ बजर खसनीसँ। हाथोमे लागि गेल। गे मैया, गे मैया, आब की करबै? जाइ छियै छै। हे हे, रुकू रुकू यौ, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तऽ अखने आशीष मिश्रा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, ताकि हमर सबके कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बाय। बाय।